भादव मास मासके कृष्ण पक्षके अष्टमी दिन भगवान श्री कृष्णके जन्म होइ छनि। हमरा सब बच्चेसँ ई गाना गीत सुनैत एलहुँ हेँ जे चलियौ चलियौ यौ वासुदेव अहाँ कृष्णके उद्देश्य कृष्णा रोबैत हेता गोकुल नगरियामे। तऽ हमरा सब आजुक दिनके बहुत नीकसँ मनाबै छी, कियाकि कृष्णके बाल गोपालके जन्म होइत छनि आओर यशोदा मैयासँ लऽ कऽ सब केओ खुश रहै छथि। तऽ हमरा लगैए जतेक गोटा उपास करैत हेतथि, जे पबनैतिन सब हेतथि, जे सब उपास करथिन, ओ सबसँ लऽ कऽ पूरा गाँव पूरा एहि खुशीके मनबैत अछि जे बाल गोपालके जे जन्म होइत छनि तकरा। आओर हमसब एखन मधुबनी जिलाके भिटसारि गाँवमे छी आओर अपने लोकनिके कैमरा पर नजर आबि रहल हैत जे कृष्ण भगवानके प्रतिमाके सङ्ग सङ्ग एतऽ दुर्गा मैयाके प्रतिमा सेहो बनल अछि। देख सकै छी जे दुर्गा माँके प्रतिमा, ताहिके बाद शिव आओर पार्वती आओर सब भगवानके, अलग अलग भगवानके एतऽ प्रतिमा बनाकऽ बहुत नीकसँ पूजा कयल जाइ छनि। आओर मन्दिरके प्राङ्गणके एतेक नीकसँ सजायल गेल छै कि दृश्य देखते बनैत अछि, एतेक अनुपम दृश्य छै। आओर आसपास मेला सेहो लागल छै, कियाकि जे अलग अलग गाँवसँ एतऽ दर्शनावलाशी सब आबै छथि आओर एहि मेलाके आनन्द आओर भगवानके प्रतिमाके दर्शन करै छथि, तऽ हुनका सब लए जे छोट छोट बाल बच्चाके जे सुविधाके देखल जाइ छै, कियाकि मेला लगतै तऽ बच्चा सबके आओर आबऽके मोन करतै आओर बाल गोपाल अपने बाल स्वरूप छथि, तऽ बच्चो सबके ध्यानमे रखैत बहुत पैघ मेला आओर बहुत नीकसँ एहि गाँवमे आयोजन कयल जाइत अछि। हम आयोजनकर्ता सबसँ सेहो बात करब आओर जनबाक कोशिश करब जे कतेक सालसँ हिनका सबके ओतऽ पूजा होइ छनि आओर की केना विधि व्यवस्था रहै छै, की विधि व्यवस्था रहै छै आओर केना अहाँ सब पूजा करै छियै। ई बिरसैर ग्राममे बोर्ड पर लिखल अछि जे गौरवशाली 129वां वर्ष, लेकिन मूल रूपसँ 100 लगभग 50 वर्ष की ओहूसँ बेसीसँ एहिठाम पूजा होइत अछि, लेकिन ओकर कहानी किछु अलग अछि। हमरा गाँवमे नरौने मूलके ब्राह्मण छलाह कमल नारायण झा। ओ अपना गामपर अपना दियादीके सहयोगसँ ओ मूर्ति बनबै छलाह, सब बेर भगवानके जन्मोत्सव मनबै छलाह। ओकर बाद बहुत दिन तक ई काज केला, वृद्ध भऽ गेला या अस्वस्थ भऽ गेला, बहुत पुरान बात छै। ओकर बाद जे छै से ग्रामीण चाहला कि जे एकरा इनका हमसब सार्वजनिक स्थानपर लऽ जाइ आ पूरा गाँव मिल कऽ हमसब ई जन्मोत्सव मनाबी। तखन एहि स्थानपर एकटा फूसके घर बनाओल गेल ओहि जमानामे आओर ओहिमे हुनकर जन्मोत्सव मनायल जाय। आओर हमरा ग्रामके घाना बाबू एकटा छलाह, ओ मूर्ति बनबै छलाह। तऽ अहाँ एहि रूपमे देख रहल छियै, हम एहि बेर नवीन पहिला वर्षक अध्यक्ष छी। बहुत नीक बात कहबे केलथि है कि सालोसँ पूजा भऽ रहल छै आओर फूसक घरसँ लऽ कऽ एतेक बड़का मन्दिर बनेबा तकके पूरा सफरके जे छै से अपने बतेलथि है। शैलेन्द्र कुमार झा हमरा सङ्गे छथि, हुनकासँ पुछबनि। काल्हि 12 बजे पूजा भेल हेतै आओर हमरा लागैए कि आसपासके बहुत गाँवसँ एतऽ लोक आयल छथि, जते भीड़ छै, तऽ केहन लागैत अछि गाँवमे एहि तरहक आयोजन होइ छै आओर केना देखै छी? हमसभ एहि आयोजनके सफलपूर्वक सब साल मनबै छी आ बहुत एहि गाँवके समाजमे जतेक हमसभ बहुत एहि गाँवमे सब कास्ट छै मिला जुला कऽ, लेकिन सभक सहयोग ततेक नीक भेटैए जे मिथिलाञ्चलमे कृष्ण पूजा समिति जे बिरसायल छै से एकटा एक गर्व छै, हमरा सबके गर्व महसूस होइए। तऽ हम एहि समाजके धन्यवाद दै छियनि जे अहिना सतत हमरा सबके बादो ई युवा सब अहिना पूजा करैत रहत, हमर शीर्ष आशीर्वाद छनि। हमर प्रधान पुजारी छथि एहिठाम, पूजा समितिके प्रभारी छथि। ई 3 सालसँ एहि पूजाके बराबर ढङ्गसँ देखैत अयला है। एहिठाम जे छै से पहिने कृष्णके जन्म होइ छनि तऽ नन्दके आ देवकीके जे छै आ ओकर बाद यशोदाके आ वासुदेवके सबके पूजा पहिने भऽ जाइ छनि। तकर बाद जे छै से कृष्णके जन्म होइ छनि 12 बजे रातिमे आ 12 बजे रातिके बाद सुबह तक पूजा होइ छनि। राति पूजा प्रसाद वितरण सबटा होइ छनि। हमसब दिन भोर पूरा गाँवके जते व्यक्ति छी बाहरेसँ पूजा एहिमे करै छी, अन्दरमे किनको जेबाक नहि, सिर्फ पुजारी छथि आ सब व्यवस्थामे। केना पूजा होइ छै 12 बजेके बाद आओर की की विधि विधानसँ अहाँ सबके पूजा होइत अछि? श्री कृष्ण जन्मोत्सवके उपलक्ष्यमे एतऽ लगातार पूजा भऽ रहल अइ। ओ वैदिक विधिसँ जे छै से पूजा होइए। ओ तऽ जन्मोत्सव 12 बजे रातिमे मनेलहुँ, लेकिन जन्म भेलके बाद फेर हुनकर पूजा होइ छनि। तऽ वैदिक विधि जे छै मिथिलामे ओहि परम्परासँ एतऽ पूजा होइत एलैए आ भऽ रहल छै। चल ओहिमे श्री कृष्णके सङ्ग देव भगवतीके सेहो जन्म भेल छलनि, अवतार भेल छलनि ओहि दिन, तेँ दुनूके पूजा होइ छनि एक सङ्गे। एतऽ कतहु जन्माष्टमीमे कतहु दुर्गा पूजा नहि देखैत हेबै, लेकिन हमरा सबके जन्माष्टमीमे सेहो दुर्गा पूजा होइ छै, किया तऽ हमसब भगवती आओर कृष्ण दुनूके जन्मोत्सव मना रहल छियै। बहुत नीक। दुर्गा मैयाके एतऽ मूर्ति या प्रतिमा बनबऽके पीछाके जे कारण छै तकरा बड़ नीकसँ बतेलथि है जे कृष्ण आओर मैयाके एके दिनके जन्मोत्सव ई सब मनबै छथि, कियाकि हुनका सबके जन्म भेल छनि एके दिन के। अहाँ सब जे पूजा करै छियै, एते नीकसँ आयोजन कऽ रहल छियै आओर एतेक भीड़ आबैत अछि, अलग अलग गाँवके लोक एतऽ छथि, तऽ केना नीक केहन लागै छै देख कऽ आओर कतेक सबके गाँवके लोक सबके कते एहिमे आनन्द रहै छै? एहिमे पूरा गामक, पूरा इलाकाके सभक व्यक्तिके जे छै से सहयोग रहै छै। पूरा गामक जतेक जनता छथि, जतेक ग्रामीण छथि, जतेक कास्ट छथि, सब मिलके पूरा सहयोग करै छथि। बहुत नीक जे जकाँ हमसब सम्पादन करै छी। ककरो एहिमे मतभेद नहि रहै छै। सब अपन मतभेद भुला कऽ जे छै सब एक भऽ कऽ एक महीना पहिनेसँ तैयारी होइ छै। सबगोटा जे छै से एहि पूजाके समापन करै छी। जे छै आइ हुनकर मने जन्मोत्सवके जे छै से पूजाके दिन छनि, जे छै भव्य मेला लागल अछि, अहाँ सामनेमे देख रहल छियै बस। हमरा लागैत अछि कि घरे घरे कृष्णाष्टमीके उपवास या व्रत हमरा सबके केओ ने केओ करिते छथि हर घरमे। आओर एतऽ माँ भगवतीके आओर कृष्णके आओरो बहुत रास देवी देवताके एतऽ प्रतिमा बनल छनि, पर माँ भगवतीके एतऽ प्रतिमाके जे मूल कारण छै वएह कि कृष्णके जन्म आओर माँ भगवतीके जन्म एके दिन मानल जाइ छनि, जे नन्द यशोदा या हुनकर सबके जे कहानी छनि, जे कथा अछि हमर सबके, ओहिमे एहि चीजके उदाहरण छै या ओहिमे एहि चीजके बतायल गेल छै। आओर बहुत नीकसँ एतऽ पुरोहित जी बतेबो केलथि हेँ। तऽ अपने सब बनल रहू, फेर कोनो आओर गाँवसँ अहिना कृष्णाष्टमीके किछु दृश्य आओर किछु नीक चीज लऽ कऽ अपने लोकनिके सोझा अयबै।